छै ये बाप रे, घरो से एलियै भागि कऽ। यदि कोइ जे देख लेतै तऽ की करतै से कहू तऽ। एते दूर चलि गेल, एते दूर कोइ आबि सकतै यौ? बाप नहि एतै, सब खोजैत हेतै। चलू ने, कते दूर आब मंदिर छै, टाइम दुखा गेलै चलैत चलैत। हुए देखै छियै, ओ ओहिठिना छै। चल। आब कनिये दूरा छै। हँ, कनिये दूरा छै, चल। चलू चलू, बाप रे, एते लोर एते। बैसब कनि कला आ तकर बाद मे शादी कऽ लेब आ चलि जेबै। चलू ने, जाइ छै मंदिर मे, पंडो ने भेटत, तुरन्ते चलू। नहि नहि, पंडा भेट जेतै। आराम करू, अहाँके पैर दुखा गेल। बहुते पैर दुखा गेल। हँ, बैठू एहि सामने। तऽ शादी करबे करबै ने, करबै ने? अरे बाप, से बात आप फेर पूछै छै? हम अपना मायके बापके गाम समाजके सबके छोड़ि कऽ एलहुँ अहाँ लग। हँ हँ। अहाँ सएह बात कहै छै? नहि, कनि एलियै ने छोड़ि कऽ। एलियै ने तब बड़ी नीकसँ एलियै। आब कनि कला बैठू आ चलू से तऽ मन्दिरमे। चलैत चलैत पैर दुखा गेलै। चलू मन्दिरमे, तुरन्ते बियाह शादी कए लेबै, बुझलियै? हँ। नहि तऽ पकड़ा जेबै। नहि तऽ अहाँके उमेर भेल जाय, नहि हमर उमेर भेल जाय। अहाँके तऽ भेलो यऽ तऽ हमर कमे उमेर छै। नेवालक 18 बरस भेल छै। नेवालक कहि कऽ दुनू गोटाके ढोकि देत। दुनू गोटा पकड़ा जेबै। चलू, जल्दी कए लेबै। प्यारमे प्यार अन्धा होइ छै, बुझलियै ने? मतलब प्यारमे ओते नहि देखऽ लगै छै छोट या नमहर। चलू, कइए लेबै। चलू, जाइ छियै, कए लेबै। हँ, आ नहि सुन तऽ अहूँके घरमे ताकैत हैत, हमरो घरमे ताकैत हेतै की। आँय, ओतऽसँ के एतै आब? जनकपुरसँ आबैमे टाइम लगतै ने यौ। से तऽ बुझलियै, टाइम लगतै। हँ। आ देखत जे पुलिस सब जे करैत मंदिरमे बियाह तऽ की करत? मन्दिरमे पुलिस सबके कहै लए जेतै? एहिठिना कए लेबै ने। चलू ने, पंडाके कनि घूस तूस दए देबै, कए लेब। पंडाके घूसो दिअ पड़ै छै? तऽ पैसा नहि लेत? आरो तोरी वाला। नहि आनने छै पैसा से? पैसा तऽ छै। पैसा जब भागले छियै घरसँ, गहना जेवर सब लए कऽ भागि गेल छियै। चलू ने, हमरो लग छै, नहि जुमतै तऽ ओहो गहना दए देबै, चल। हँ, ठीके छै, चलू। नहि हेतै, नहि हेतै। पैर धू ने, चलू ने चट सिना। अहाँ तऽ छियै ने, बहुत लेट लगबै छियै। तऽ लिअ ने, चलू ने। प्रणाम करू एतैसँ, बुझलियै? ले चलू। एते जे लजेबै तब हेतै? चलू ने, तऽ जाइते तऽ छी। चलू, बुझलियै ने? रस्ते रस्ते चलू ने, तब ने परिक्रमो भए जाइ छै। चलू ने, तऽ जाइते तऽ छी। बड हड़बड़ी अहाँके बियाह करे, बुझलियै ने? चलू, लेकिन कए लेबै। आब गेलियै बाबाके मन्दिर, एहिठिना बड़ी प्रेमसँ शादी करबै। हे, घंटी लटकल छै, बजाउ नहि, बजाउ नहि। चल, हँ, चल। मारिया, एना अहाँ की करै छियै एते? हे, अपना बेटा के ताकै लिए एलियै, भागि गेलै, काल्हि से नहि भेटै छै। हैया, हमरो बेटी काल्हि से नहि भेटल छै ये। आरो चोरी वाला, ओकरे ताकै लए जाइ छियै? हँ, ओकरे ताके खातिर एलियै। चलू ने, सुनै छियै मंदिर में बियाहो होइ छै। मंदिर देखबै। मे कहै छलै, एकटा हमरो कहलकै पछाड़ी मे जे बियाह होइ छै। चलू तऽ देखबै। चलू, अपने देखबै। आरके छियै कि केना। जाउ तऽ। हम अहाँसँ विवाह करै छी। ऐ। की? कथी करै छी गै? कथी करै छी दू गोटा, आँय? कथी करै छी? देखियै ये की करैया। बियाह करै छी। माय बाप के इज्जत के करो ख्याल नहि छौ। तोरा आरके नहि नहि तोरा आरके करबै ने। एते दिना से कहै छलियौ, नहि कए दै छली तऽ की करबै? गै, कहै छली कहै नहि जे कर देबो ओकरासँ। कहै जे छली बियाह कर दे, बियाह कर दे, तोरा आरके उमेरो पुगल छौ। नहि पुगल। 18 बरस भेल छौ आ तोरा कते भेल छौ? दस दस के जी बियाह खेले। 16 बरस भेल छै। दुनू टा के तऽ उमेर नहि पुगल कहै छै, बुझली ने? बियाह करै छै तऽ उमेर तुमेर से नहि छै मतलब, हम प्यार करै छियै तऽ करबै ने बियाह। प्यार करै छै तकर मतलब की? आइ काल्हि नेपाल के कानून में की लिखल छै ता छौ? ना। 20 ए बरस चुपू ने, हमर मम्मी छै। ए। जाबे तलिक 20 बरस नहि पुगै छै धिया पुता के, ताबे तलिक विवाह करै छै तऽ ओ बाल बालिक बाल विवाह अन्तर्गत पड़ै छै। आ बाल विवाह जे करै छै ए बुझलिए, नहि करबै, तऽ बुझलिए? कानूनी सजाय तोकना छै, बुझले? दुनू टा के सजाय जेल नहि लए दैए। तब दुनू मिलतै टा ने। के जेल में ढोकतो से बात करे। जो आइ काल्हि माय बाप के बात जे नहि टेरै छै ने, ताहि खातिर कानून बनल छै। मम्मी, गोर लागै छौ, नहि करबै बियाह तऽ अंत कए दे, बुझली? मगर कहियो करियन तऽ ओकरे से करियन। ओकरा से करबी। 20 बरस ओ पढ़ै छै तऽ ऊ पढ़, ओकर तोरो 20 बरस पुगै छै। लड़का के 25 बरस पुगना चाही तब बियाह करै छै, ओहिसँ पहिने नहि। आ ओहिसँ कए देबै ने तऽ अहाँ तहूँ पढ़बी नीकसँ, ओहो पढ़तै, दुनू टा नीक रहबी तऽ बादमे नीक रहतै तऽ करि देबो ने, कथी लए नहि करि देबो? हँ, तऽ जाइ छियै पढ़बै, आब नहि करबै आ एखन। तोरा आरके ई लौ लौ मे आबि कऽ आ लब आ तबके चक्करमे ई एना जे करै छी ने, लए जेतौ ओतऽ। नहि, ओना तब नहि बुझियौ जेबै। दुनू टा कऽ नहि जेबै हम एबै घर। ना देतौ, बुझले? नेपाल के नया कानून बनि गेल छै। आइ से तहूँ सीख ले आ तोहर जते पार्टनर तार्टनर छौ, तोरा आरके सबके सिखा दियौ हँ, से। सबके कहि देबै ई बात। आब नहि सबके करबै। कहि देबै, कम उमेर मे बियाह नहि करबै। राँची अपने से हम करबै, आ भाइ एकटा से गप बियाह नहि बुझना करबै। छी के कोन पंडित बियाह करलकौ? पंडितो के जेल होइ छै। आँय, पंडितो के जेल होइ छै? हँ। पंडित बहुते पैसा लेने छलै। पंडितो के जेल होइ छै। धिया पुता के बियाह करबै छै, बाल विवाह कराबै छै तऽ पंडितो के जेल होइ छै। आब नहि करबै, नहि भाइयो के बियाह नहि करबै आब, माय बाप के राजी। बुझले से बात? हमरा आर के जाइ छियौ। ए बियाह भेटैत करै रहब छै। की? चल बा। बियाह करै छै, अखनी एक रति आइ काल्हि के धिया बियाह पुता करै सब तऽ बाबू एक रति रति होइ छै, बियाहे करै लए। तऽ काल्हि की हेतै दिना यै? टेंट नमस्ते, हमरा सबक चैनल मैथिली दीवाना, हम सब सब कलाकार छी। अगर एहि चैनल महक वीडियो सब अहाँ सबके नीक लागल हैत, बढ़िआँ लागल हैत तऽ लाइक करब, शेयर करब, सब्सक्राइब करब आओर कमेंट करब। नमस्ते। नमस्कार।